कहाँ गेलियै? खाली बौआ भर पेट। हाँ। आँय? खा लेलियै तऽ मामी। सुनू ने, अहाँ चलू ने घर में सुत रहब। नहीं। हम बाहरे में सुते छी, हमरा गरम ए मच्छर उठा के लऽ जाता लेके। नहीं। ए, नहीं, गरम एते है जे के सुतत घर में? गर्मी से मन ओकरा उसना जाए गर्मी। तऽ मामा सुतै छी बाहर तऽ सुतऽ दियौ, सियान आदमी। अहाँ चलू घर में सुत रहब हमरा। सुनू ने, अहाँ मच्छरदानी लगा ले, बुझलियै? लिअ, ठीक छै। मामा सुते तऽ हमहूँ सुतबै मामा जोरे। चल ने, इहो मामा। हमरे जरे सुतते, हम सुते दियौ, एके हटाउ, गरम में गर्मी कहाँ लगे। जेतै घर में? चल, चल। बाहर। जाइ छियै, गर्मी लगे मामा। सुत। बिछौना तऽ बढ़िया है क्या? सुत। सुत ना, ई गरम में के हाँ, जेतै? कोन जेतै उसने? अच्छा रा। हाँ मामा, की बा? पदिहे नहीं। आब सुतै छी, हमहूँ सुतम। नहीं, तू खा लै छै आ भोर भोर मारैत रहै छै। हम सुतै छी हमहूँ मामा। सुत। हाँ, बढ़िया से मामा। है भटर भटर नहीं कर, सुत। मामा, बढ़िया लगी, ठंडा लगी। हमरा हमरा अब भूख लागल है, भूख लागि गेलै। अब हम दूध चाही, दूध चाही, दूध चाही। अब भूख लागि गेलै। है की भेलौ रे? हमरा भूख लागल, दूध चाही। हे माता, दूध सुते नहीं दूध दे। चाही, मच्छर के दूध भैया। के मामा। कहाँ गेलियै ये? मामा, दूध चाही। ए, सबले। ये दूध कहाँ चाही। गेली? दूध चाही जल्दी से। देखे हमरा बुझाई मौगियो सुति रहले। मच्छरो गई कोते। छाड़ा के कहलियै ओनिये सुति रहले, कहाँ गेलियै? की भेलै? है देखियौ, एकरा कथी भेलै, हमरा नींद लागल। मच्छरो। देर देर से सुतऽ जाइ छी या की भेल? हमरा दूध चाही मामी। बाप रे बाप। मछुरो रे, खा के सुतल छलैया, अखन एको मछुरो नींद कोते बाप रे। सुतलैया। हमरा दूध चाही मामी, जल्दी से। ये नहीं, कथी कह, हमरा नहीं हमरा। भूख लागल है। हमरा जल्दी दूध चाही, हम नहीं एकदम। आहो बे, दूध कतै? दूध आ दही नहीं खेबे? ना, हम दूध चाही, खबै आब दूध खबै, दूध रोटी। सारा दुआ नामो छौ ओल के ढेरी आ नहीं। कामो छौ ओले के ढेरी। मच्छर कते मामी, हमरा दूध रोटी तऽ खबै। मच्छर कटै तऽ चलू हमरा लग, मच्छरदानी में सुत रह, खाना नहीं छी अखन। मामा तब सुतबै मामा। देखियौ तऽ केना चढ़ल जाइ छी ओकरा पर। मामा तो देखियौ तऽ रे मानसा। ए, सारा दुआ उठ ना तू। उठै छी मामी। ए, हमरा कथी कह, कतला पागल बनेनी है? ओल लाल छै तऽ कब कबो। हमरा दूध चाही मामी, मामा। ओल के ढेरी लाल छै तऽ छील छील के खो। नहीं जाओ, चुप ले रे। हम या नहीं। भात में देखियौ तऽ। हमरा पेट ने कुरकुरा और वहाँ मारे। जाइ छै भात तैला हम साँझ में खाना खाके नहीं चललै छोड़लियै। से? साँझ में खलके से खलके अपना संगे संगे खा के सुतल छलियै ना। अरे, अभी हमरो 12 साथे 1 तऽ बजे रात कहिया में ने। का कतऽ से अब खाना पहुँच देबै? गेलै। तोरा अभिये भूख लागि जाय। हाँ, हमरा देखिए बहुते टाइम भऽ गेलै, 10 11 बजे गेलै हमरा। देखियौ पेट तऽ ने 1:30 बजे छै रात आ सारा दुआ के 10 नहीं, 11 हमरा बजे छै। दूध दूध रोटी के हमरा नहीं पच जानू, ई हमरा से देखै छी? मामा हे, हमरा दूध रोटी चाही जल्दी से। टोल पड़ोस के मौगी सब हम कहतै सुतै छी। जे भगना के खाना पीना नहीं दै छै, बुझाइ मारै छै तै चिचियाइ छै। मामी के माँ के मछरो कत है हमरा। ये तऽ पेटो चलू ना, ने मच्छरदानी में सुत रह। नहीं, हमरा गर्मी लगे, घर नहीं जाइ छी तऽ हमरा गर्मी लगे। एतै चुपचाप सुत रहू, भोरे मामी। आके परौठा बना दे। नहीं, हमरा जल्दी जल्दी दे दे माथा, हमरो सुते दे ना। ना, कतला खराब करै छै? हम दूध रोटी खा, दूध रोटी खा। आब दूध से रोटी पर चलि लऽ एलै। जाउ यहाँ पर से। आँय, कतऽ लऽ जइयै? हम सुतै छी मामा के जरे, हम सुतै छी, हम हम देखी सुतै तऽ छी। हाँ, सुत रहू। आह, माँ के माँ, घने जाब तऽ घने से एलिए, हम कहाँ सुतबै हो? सुत रहू, एतै सुत रहू चैन से। मच्छरदानी लगा दे मामी गे, मच्छरदानी ने सब बुट्टी बुट्टी खा गेलै, खाली हड्डी बचल। मच्छरदानी हम लगा दै छी, री के सुत रहू। काय काय कऽ कऽ देखे, हमरो नहीं सुते दैया। मामी। बिहान भोरे खाय ला देब। हमरा पराठा भुजिया बना दे। ना, भिनसर भऽ गेलै, आब भिनसर भऽ गेलै मामी। 1:30 बजे छी रात के, तोरा भिनसर भऽ गेलै? नहि, हमरा आब दूध रोटी देतै तब ने हम खबै, तब ने मजबूत हेबै। आ खखरी भऽ गेलै पेटमे, हड्डी खड्डे रे मनसा। हाँ। ते देखे, भरि दिन के हम थाकल छी, दागि देबै एकरा, कहै छै हमरा सुते देबै लेल। तऽ हम बच्चन में तोरा छौ। नहि दिमाग हौ कनिको? नहि, हमरा दूध रोटी चाही हमरा। अभी साथे खेलिए छल ना? नहि, ओ पैची नहि, ओ नहि अब खेलियै। देखलियै निकललै घर से खा के सब। नहि हमरा खेलियै, हमरा संगे तऽ पेट- पुछलियै आरो खाय तऽ न। अभी हमरा नींद से माथा नहि। दुखाय। अब सुते छै हम। है मौगिया दाल से रोटी आ मीठा लेके सिरमा में सुतल करिए। हमरा नींद, आधा नींद में हमरा नहीं जगाएब। भर दिन खटैत रहै छी, बंद से लेके घर तक ले। अब तब हमरा गुस्सा लड़ते तऽ हम उठा के फेंकबै। हाँ तऽ फेंकब। फेंक आइयो, जाउ। हमरा दूध रोटी चाही, हमरा दूध दूध रोटी खाइ दूध छै। रोटी। आधा हम जाइ छै, सुगर से धरबा देबै। हाँ, जाउ। चल, तोरा सुगरे से कटा दे। ना ना, हम सुगर हाँ, नहीं। जाउ, लऽ जाउ। हम नहीं मांगबै, हम नहीं मांगबै, हम हम नहीं मांगबै। लऽ जाउ। हम नहीं मांगबै, दूध रोटी नहीं खा, हम नहीं सब- मांगबै, हम नहीं मांगबै। सब दिन आधा रात में हिनका हाँ, दूध नहीं, रोटी हम नहीं, हम शाम नहीं कऽ कऽ हमरा हम सुगर अंगुरी से पूरा आँखि लाल भऽ गेल है। हम नहीं मांगबै, नहीं रोटी। नहीं ना मांगबी आब दूध नहीं। रोटी? नहीं नहीं, हम नहीं मांगबै। मांगबे तऽ लऽ जेबो सुगर। ना, हम मांगबै, हम नहीं मांगबै आब। बनैया सुगर ना, हमरा ना, हम नहीं मांगबै कोई। दऽ पिछुआरा चीर देतै तऽ नीक हाँ, लगतै। नहीं मांगबै, दूध नहीं। रोटी नहीं खबै हम। हम नहीं खबे अब, सादा खाना खबे अब। सुत त। भात दाल, भात दाल। त चुपचाप सुत, भोरे खइहे। हमने अभी चाहिए, अभी चाहिए। फिर अभी ल जबो सुगर लंग त। नहीं। हाँ हमने तरुआ चलते हम की नहीं। करै छी, खत्म कर दै छी, नहीं रखै छी, हम हम जाइ नहीं। छी, फेका पड़ैया। हमने मांगबे दूध त रोटी। अब सुते छिए। जा अभी अहूँ सुतू कन जा। हम हलवा। रात रात भर जा, कहियो आप मांगले तब सुगर लंग ल हम जाके नहीं मांगबो, हम नहीं मांगबो, हम त नहीं सुतू मांगबो। ना। हाँ, सुते त सुत। छिए, अब सुते छिए। जा अभी अहूँ सुतू कन। जा, हमरा मच्छर, हम गर्मी। कनबे नहीं ना? हम नहीं करवा मार के, मार के सुगर से। ये सुनू ना। हाँ। उठा उठा के मुताबै तबै सरदुआ तोरा त अपने भर दिन बरफ अच्छा, बेचै छै रात पर- आ रात में बुझाइ छै जे कलम चला के आयल छै, तेना सुतल रहै छै, नींद रहै ए छै। बुझाइ छै ने हम ऐश कऽ के अबै ना छियै। ना, बरफ बेचै छै, डुगडुगी बजाबै छै त बड़ा नीक काज करै छै तू। ऐश करैत रह। क्या क्या छोड़ के चिमनी छोड़ले त ज्यादा गुस्सा नहीं लड़ाबो, कहि दै छै। ई खाली तोरा कारण होय हो, बुझले? मुझ कैले हन तू? नहीं, हाँ हाँ, एलिए हम पेशाब। एकरा बीच बीच में पेशाब करवाबैत रहबै, एहि बोरा पर मुतलै त सब बुझ रख। अरे। हाँ, पेशाब लागल। तऽ मुति का सुत, आ नहीं तब बिछाना पर करबे तऽ देख के दागि देबो, दबो सुगर ला। जा मुत के। ना जाइए। जो मुति के आ जो। मुत के आओ ना। ना, हम ना, हम दूरा सुगर पर से जो ना। ना, हम नहीं, हम नहीं सुगर से डरबै। माथा चंग क के हम धऽ नहीं, देने हम है। नहीं मुतबै, भर दिन बुझो ना, देबै नहीं मुतबै अब, नहीं मुतबै अब कान पर। नहीं ना मुतै ये। हम नहीं मुतबै। देखियौ, हमरा से पूछै छी, नहीं ना मुततै। नहीं रे, हमरा माथा नहीं खराब करो, मुते माथे है जो ना, मुत का जो। कुत्ता से जाओ। न कुत्ता से दो लगे मामा। ये अपना अंगने में जो चलो ना ना, मोरी पर। चट्टी कात में जो ना। जाइए। हाँ, जो। चुसरा से- जल्दी आओ। जा, वहाँ सुत रहो। छाड़ा सब पूरा हमर आँख मानसा दर्द तू करे। बरफ बेचै छै, चिमनी पर ईंटा पथै छलै, आ एते गुमान छौ तोरा, दोसर के हेडा खोल के ढेरी लऽ आयल छी। आँय, अपन दिन जगह कटै छौ नी। मामी। सुत। चल लिए पेशाब करके। चुपचाप सुत रहू। सुत। अब सुते सुनू छियै। ना। चुपचाप सुत। रात में हल्ला करबै हाँ। तऽ डुगडुगी बजा बजा घूमै छै। अच्छा। पहरू पारे वाला। हाँ, हाँ। पकड़ के ले जाइ छै। पकड़ के लऽ जेतै। हाँ। मामी। हाँ। हम साँझ सुति लिए। हाँ। हाँ, चकदार साँझे घूमैत की रहै सब छै। 12:30 साँझे बजे। आइ 1:30 बजै छै, सुतू। सुतिए। अहाँ चलते हम उठ के लिए घर में से। हम पेशाबो करके चलि हाँ, गेलियै। सुत- सुत अब ना। सुतबो कर आ फिर, हाँ, सुति छियै। एहन बतवा नौना के जानमनी सरदुआ ऐसे नहीं हे, जाए। गाड़ी कतला दै है ना गाय बहिन के साह होने कर बाप तैले टीस मारै छौ तू। देखो, गुस्सा नहीं लहराबो, हमरा कहि दै छियै। बड़ा बेचैत बेचैत दिन जाइ छौ आ हमरा के देने रानी महारानी बना के रखल। बर्फे गाँव में गला देबै ना तब पता चलतै। गे मामा। सुत रह। फेर हल्ला कैले है, चुपचाप सुत। सुत। हयो, वीडियो देखिए कतऽ चलल जाइ छी आ ओ हो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झटसन मैथिली नाटक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलबा आ बेल आइकन की दबा देबा, ताकि कोई भी वीडियो हमर सबके सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। नमस्कार।